गई मोगिया। हाँ। नहिरा जाइते जाइते बिसरि नहि जाइए, जना जना सिखेलियो हन आ तना तना कहिए। यो अहाँ जे ओते बात बाजलियै, ओते बात हमरा से नहि होत बाजल। हुँ, गे मोगिया, भात खायल होइ छौ नहि तऽ तोरा उठाइए घाव पटकि देबो। हाँ। है तू बाबूजी के कहे सरिया के किछु हमरा पाइ दियौ, अखन पाइ कौड़ी नहि कमाइए हमर घरवला, मदद कर ले ना भोगलो गहूम आ चावल सब दै ले, एको बोरा कऽ के दऽ देतौ तब ने चालुओ करतौ फेर। हैं? करीबा टुनकी वाला कहीं के अपना कमाई में कथी घुन पकड़ ले ह कि घुनाती धर ले ह? के भौजैयो के कहियै ककरो, हमहूँ कहबै नहि कहबै से नहि। हैं, सारा बात कहबै तब ने जे आबै छौ से आबऽ दिही, धग्गर पार्टी छै ने। हैं, थोड़े बेटा कमजोर छौ। कथी है हमर बाबू माय के अहीं ला कमाई है? हैं? देखी हमरा लचाली पड़तै तऽ मदद के करतै से कह। हाँ, तऽ अहाँके एते सुन्दर देह हाथ यऽ, कोनो गुण तऽ नहि पकड़ले, अपना भी कमा सकली। हम छोट छिन छियै तऽ कोइ काम धाम पर राखै छै से देखबे करै छी। हैं, राखै छै कोइ हाँ, काम? तऽ केता दिन हमर बाबू माय देत बताउ अहाँ? जते केता दिन देत? घिचाइ छी तते दिन घिचा, तकर बाद सोचल जेतै। दू दू गो ननद छल, दुनू के शादी बियाह कऽ देलियै। आँय, एगो जे बड़की ननद है हमर से कते नीक बा सासुर में रहै छै, आ ई छोटकी जे है भरि दिन साँय के संगे घुसल रहै छै घर में। ई नहि कहै छै जे हमर भौजाइ काम काज करे तऽ कनका बर्तने बासन मीदै छियै, कनका अगने घर बहार दै छियै, से नहि, ऑर्डर पर ऑर्डर दैत रहै छै। शाम पड़ने वाला है लेकिन अभी तक नाश्तो पानी का व्यवस्था नहीं किया गया है। अरे तू क्या मेरा मुंह देख रही हो कि जाओगी और भाभी को बोलोगी ब्रेड पकौड़ा चूरा भूज के या कुछो ला करके दे? ठीक छै तऽ जाइ छी भाभी के कहला नाश्ता बना देबै। कोई काम करते करते घर में मर छै, कोई फरमाते फरमाते मर छै। की भेल? कथी हल्ला करै छियै? कहलियै भौजी अहाँके मेहमान के भूख लागल, नाश्ता बना दियौ ना। माय गे माय, हम फाटि कऽ मरि जेबै घर में करते करते। आ बैठल छियै जखन से अहाँ जब बैठल छियै तऽ काल्हि ने बना कऽ दै छियै घर वाला के खाय लए। आँय, कहलामे ने है एक दिन के पहुना दोसर दिन जाउ ना। आँय, अहाँ जे 6 6 महीना बैठल रहबै आ कहबै भौजी ये एखन का ब्रेड पकौड़ा बना दियौ, भौजी एखन का तरुआ छानि दियौ, भौजी एहिमे खान के खीर बना दियौ, भौजी 5 किलो मांस मंगा दियौ, तऽ कहाँ से करते करते भरि दिन मरि जाउ हम? अहाँके नहि बनाबे के मन हवा तऽ नहि बनाब, केकरो चौक पर बैठा के समोसा लिट्टी बर्गर पिज्जा मोमो सब मंगा दे। जाउ हियाँ पर से जाउ, हमरा माथा में दर्द होइया। ठीक छै, जल्दी बना के लेके आइ, हमरा घर वाला के भूख लागल छै। बच्चा खसबी नहि तनिके, एकरो घर वाला के भूख लागल है तऽ दक ने माटी भमोर के खेते। आय जहिया से जे बियाह शादी भेलै या अतै दुनू प्राणी घरुसिया मारि के रहै है बैठल। ई सब कइल धैले बुढ़वा बुढ़ौरा के। ई बुढ़वा बुढ़ौरा जे गेलै चौक पर दूध लाबै ला से अखन तक नहि अलै। लोक कहै छै बेटी के बियाह दान भऽ गेलै तऽ फ्री भऽ गेलै, आ हम अखनो तक नहि फ्री भेलहुँ हन। आँय, ई छोटकी के जे बियाह केलहुँ से एकर जे छै से दुल्हा एते धरनिया खसेन छै, तते फरमाइश केलक जे बाबूजी दही लऽ कऽ आबू, दही लऽ कऽ बिना दही के खाना स्वाद नहि लगैया। कखनो कहलक मुर्गा बनाउ, कखनो कहलक किछु बनाउ। 5 किलवा दही के जे छै से बाल्टी अनलहुँ हन। घुसुर घुसुर खाइ है, भुसुर भुसुर पऽ दै है पहुनमा। आँय, कखन से अहाँ चाह बनबै छियै? आइए तऽ हम चूल्ही में घुस जाइए जरना के साथी। जल्दी जल्दी बनाउ। चाय दे दै छी, जल्दी हमर जल्दी घर करै वाला छी। ने पिता जात। पिता जाइए घर वाला तऽ कहै ने घर वाला लागी दऽ कऽ होटल से मंगा दै छै चाय बिस्कुट सब कुछ मंगा देबै तऽ घर ला फूक फूक कऽ पियब। तऽ ओ अहाँके हक छै मंगाबे के कि हमर? हम तऽ हाँ, हमरे हक है। आ 6 महीना ले बैठल रहबै ने हियाँ पर ही तऽ बना बना कऽ दुनू टाइम नाश्ता पानी खाना अहाँके दिया, दुनू प्राणी घर में सुतल रहब। लिअ चाह पीऊ। अरे नाश्ता का क्या हुआ? नाश्ता मंगेबे करै छी, खाय पहले चाह तो पीऊ। आ एक बात सुन लो, हम सादा खाना नहीं खाते हैं, मुर्गा बोलना बनाने के लिए नहीं तो खसी मरवा देने के लिए। अहाँ जे खबै से बनतै, पहले अहाँ चाह तो पीलू। ये सुरजनी जी कहाँ छियै? गिदाय गिदाय आब की होलै? हम छी सुरजनी जी, गोर लागै छी। खूब खुशी रहू। गोर लागै छी। गोर लागै छी भौजी। आइए दाय, ने घर में मूड़न है न पूजा है न कोनो काम काज है, आ तुम किया धप धप कऽ के दुनू प्राणी अयलहुँ हँ? भौजी आँय? हम तऽ कनि अपन छोटकी बहिन से मिले ला आइली हन। तऽ छोटकी बहिन के अपने हियाँ बोला लेती, अपन 2-4 दिन रखती, खूब बोल बतिया लेती। आँय, आ तऽ बहिन चलि जायत। कैला अहाँ यहाँ आइली तऽ कोनो तकलीफ? हाँ। हमरा किया तकलीफ होय तऽ बाजै छियै कथी लए दिक्कत होइया तें ने बाजै छियै हम किया बजबै हाँ। एगो के बाद देखै छियै छोटकी के आ छोटका पहुनमा के हियाँ पर जहिया से जे बियाह शादी भेलै या तै पर बैठ के गुबुर गुबुर खाइ है आ रहै है एको गो काम काज नहि करै छी तऽ हम अहाँ- सबके नौकर अहाँ छियै। खाइ छी तऽ बड़ नीक हमर बहिन खैले तऽ बड़ खराब हाँ किया हम तऽ एहि घर के बेटी छियै अहाँ दुनू बहिनी पुतोहु छियै घर के तऽ अहाँ सबके जे मन हुए से करू आ रहू बहिन है घर में जाउ आ भेंट करम तऽ ठीक। सुतल है तऽ दुनू जाइ प्राणी छी कनी भेंट करके आबै छी यौ हाँ। अहाँ भौजी से अपन बतिया हम जाइ छी काजल से मिल के आबै छी ठीक आउ ने भेट के लाउ ने अहाँ कथी चढ़ल छै भौजी चाय बना रहल छै नहि देखै छै से स्पेशल चाय छै कॉफी हाँ, नहि छै खाली दूध वाला चाय छै। ए हे हे, पीबै तब तऽ तऽ दूध ठोर वाला चप तऽ चप करत उ चाह पिएमे तऽ खूब मजा आबि जेतै एकर छै तऽ अहाँके नीक लगैए बड़ी सुन्दर लागै छै अहाँ ये सुन्दर लागै छै तऽ हटि कऽ रहू अहाँके देह मार कोने महकै हमरा तऽ बुझ पड़ैए हमर कि देह नहि महकै छै कोबरा सेंट सीट के आयल छै गोबरा सेंट नहि हमरा तऽ अहाँ गोबरा सेंट मारि कैली गोबरा सेंट मारि के एक तऽ महकैए देखियौ ने महकै छै हमर गाय दूर खेला ला नहि तऽ हटि कऽ रहू ने उनी दाय छोटकी छै गे गे दाय गे दाय उहुं, एकरा सबके लागे शरम ना दूर कथी देख लेली हम दाय छोटकी के दाय छोटकी नीचा उतर न गे छोड़ू ना दीदी हम छी आ, दीदी जेठ सास जी आए हैं गई तू आलू में काला घुस गेली कहता निकल आई गे खाना पीना बनबे के समय में तू सब ई सब करे छी लाज शरम तोरा सबके नहीं होय हाँ कथी के लाज होते गई चल तू ना पहले बाहर भाई बतिया में छी। घुसल रहै छै। गोर लगते हम गोर हाँ, लगै छी नीक रह, नीक रह। चल ना चल बाहर बाहर में बतिया छी अपन नेमहान की बतिया साइड में बतियावे छी घर में की बतियाब नेमहान है साला पूरा मजा किरकिरिया साला पूरा मजा किरकिरा दिया कौन समय में आ गए जेठ साउस भी अब कौन मुंह दिखाएंगे मुट्ठी के मुंह कमहर छै से पता नहि हमरा चलैए ताबे सुरहोजिनी जी ओम्हर गेलै हन आ ताबे खट से निकालि लै छी 30 किलो गहूम एहिमे से मुँहे नहि देख रहल छियै गे माँ गे माँ ई पहुन माँ कोठी के मुंह के कला खोदियोबै है आ ई कथी कर रहल या या पहुन हँ यहाँ कोठी के मुंह किया फोड़ै छियै एहि दुआरे फोड़ै छै हाँ। चाचा गहूम निकालि लू एहिमे से गदैया गदैया अहाँ जे गेहूं निकालि लेबै तऽ हम कथी खेबै आँय हवा पी करबै पुरवा पछिया अहाँके कम नहि यऽ कोनो चीजके हैं आ किया अहाँके गेहूं नहि भेल से गेहूं नहि कटलियै हँ एहि बेर रौद छलै ने हाँ। तऽ डॉक्टर सब हमरा मना केने छलै तेँ गहूमके खेती एहि बेर नहि केलियै हम ओ तऽ गेहूं काटला डॉक्टर साहब मना कयने छलखिन हाँ। आ खाय ला डॉक्टर साहब नहि मना कयलक चाचा खाय लए केना मना करतै से कहू उठू उठू एतऽ से। ई की करै छियै बोरा बोरी लेके चलि आबैया तऽ केना ने लऽ के जइयै हमर हक नहि बनै छै नहि से कहू ससुराल हक होइ छै बनैया ने तऽ गेहूं हाँ। कहाँ काटि देलियै अयलियै तऽ आँय? कहाँ जकाँ धान काटै छी कहाँ गेहूं काटि दै छी कहाँ मौसरी उखाड़ि दै छी एहिमे- कहाँ सरसों उखाड़ि एहिमे दै छी सरिया के हमरा 30 किलो गहूम दऽ दियौ आ 30 किलो चावल दऽ दियौ हाँ हियाँ पर अथी है कन करा कहा दिन 30 किलो गेहूं आ 30 किलो चाउर दे दै छै हियाँ पर धर्मशाला है जे जे अतै से बोरे बोरे उठा के ले जेतै आ हम सब भीख मांगबै जाके रोड पर तऽ की भऽ जेतै तऽ लाज हाँ? शरम नहि होइया आलुओ दऽ देब अहाँके तऽ आलुओ बड्ड उपजले हन 30 किलो कम से कम आलू यौ लाज शरम नहि होइया अपना घरे कमा के खैती से नहि आँय बोरा झोरा उठबै छै जब जब कमे तब तब चलि आबै छियै एतऽ पर ई। जा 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 ई की बाजि रहल छी अहाँ अखन हमरा सबके काम धाम के लागै नहि छै कतहु तऽ कतहुसँ पाइ छै नहि तऽ चीन के कतहुसँ केबै से कमाबै तब ने काम धाम लागत भरि दिन जब बौह के पजिया के सुतल रहबै घर में तऽ कतऽ से काम काज लगतै हमर सबके से नहि है हमरा छोड़ के केना बाहर में कमाए तब ने दूगो रुपया होए आँय? आ बुढ़वा खेत बाड़ी कर कन्ना बाजल लाजो नहि होइया कनियो बाजल लोक के छुड़ल जाइ छै कनिया से कहू हैं? मजबूरी में लोक छोड़ै कनिया जे नहि छोड़ल जाइया तऽ कहाँ से चाउर आ दालि आते आ गेहूं आते पड़ल है कहाँ पड़ी आँय? दऽ दियौ ने कनि निकालि के हमर माथा बुझाइया जे पगला जेतै घर में आँय ई बुढ़वा बुढ़ौरा जे गेल से अभी तक नहि अलै हमरा तऽ बुझि पड़े बुढ़वा बुढ़ौरा मरि गेलै जानु उम्हरे कारी एकर जा दमाग जा जा एहन बात कटा है एहन बात किया बाजै छियै एहन बात किया बाजै छियै बाबूजी के हैं श्राप दऽ रहल छै की तऽ देबै ने हैं आँय देबै कम्हर ने। गेलै हन हम कि जानी गेलै केम्हर गेलै से केम्हर गेलै हन एहन नहि हम देखलहुँ बाप रे बाप इहे दिमाग सब ये बाजी के कनि ओ शैली नहीं ये हाँ हैं? हम जे अपन सब कुछ उठा के अहाँके बोरे बोरे दे दू तऽ बड़ा नी आ नहीं दे तऽ हमरा बोले के शौक नहीं है हम पगला गेल छियै बोले के कुछो बोले छै कुछो चले के किम्हरो चले छै किम्हरो अहाँ लेखन दोसर के कोठी भर ले जाइ छी फोड़े ला हम आ बदरे खसा दे भागा जाकिन खाली आबे ने दियो बुढ़वा बुढ़ौरा के तऽ ओकरे से बढ़िया से झगड़ा करबै खाली आता लक अगुना में जखने गाँव घरमे जाइ छियै तऽ उम्हर रोकि लै छै उम्हर रोकि लै छै कि कनि हमर बात सुनथुन हमर सुनहक लोकेके पंचैती करैत करैत हम जे छै से तबाह भऽ जाइ छी आ हा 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 कनिया आ लिअ बाबूजी कथी अनलखिन हँ कनिया अहीं ने कहने छलै कि पाहुनके दही नीक लगै छै दही खेथिन तऽ हुनके दुआरे दही 5 किलोबा हैया बाल्टी लऽ लेलियै देखियौ कनि डोलि गेलै काल्हिके फ्रिजमे रखतै तऽ ई पूरा जमि जेतै एकदम हे भगवान हिनका तऽ कहली दूध लेके अयथिन से पाहुन ला चाय बनतै आँय आ ई दही उठा कऽ लिए एलखिन हँ बुझियौ आब हम की जान गेलियै कि जे छै से दूध कहलियै हम तऽ बुझलियै दही कहलियै कोनो बात नहि एकरा घुरा कऽ दूध लऽ कऽ आबू कऽ नहीं जाए के जरूरी रहे देथिन रहे देथिन दहिए चूड़ा दे देबे नाश्ता में आय रे तोरी के ई के है हो आह, पुनाट पर दाबू ने कनि पुनाट पर आह, आह। बुझहक ई के चौकी पर में छै लाछादरपुर वाली हाँ कहलियै कि ई के छ चौकी पर में धरनिया खसे ने नहीं चिन्है छथिन से अरे चश्मा हमर जे देखक ने शीशा फूटि गेलै से दूर के झलफलाइ छै तऽ देख लेथिन नीक से चश्मा लगा कऽ हिनकरे बेटी दमाद अलै बड़का बड़की बुझहक हाँ बुझहक ई बड़का बड़की कथी लए अयलै हन आ बात एतने नहीं है बाबूजी पाँच दिन पहिले तऽ गेले छलै हन आ फेर ई जे छै से अखन आबि गेलै मुदा पहिलहे से जे छै से छोटका हमर बेटी दामाद एतऽ छै आ फेर बड़का बड़की एलै हन बुझ तऽ आँय एह बुझ के गोर छी? लगै छी बाबूजी बाप रे बा बुझाइया कि जे थाकल एलहुँ हन एतै आबि कऽ भऽ गेलै भऽ गेलै दाइ मुझक 5 दिन पहिले तऽ गेले छली गे छौड़ी आब तैयो एलही फेर 5 दिन के बाद बाबू भेंट करे ला एलियै हन कोनो हम मरे वाला छी कि तू हमरा मुंह देखै लए एला हन आँय बाबू ऐसन बात कैला आर बोलै एबो जे केली हन तऽ रास्ता पेरा में गोरी से एल अभी खर्चा बर्चा लागल है तो कोन जरूरी छै एते 2 दिन 4 दिन पर में नहिरा ससुरा नहिरा ससुरा करे के बाबू तोरा से काम छला ओहि ला एलियै दुनू पर काम छलै हन की अहाँ कहलियै पिछला हफ्ता में जे बाहर चलि जेबै बाहर नहि गेलियै बाहर नहि गेलियै छूटि गेलै टाइम टेबल नहि गेलियै से बुझहक हर बेर कहै छै जे ई ट्रेने छूटि जाइ है एक नंबर के काम कोढ़िया है काम बाबूजी कोढ़िया एगो बात कहूँ आय अहाँके कोनो बात नहि सुनब अहाँ साइड हटू गई इमारा हाँ बाबू कहावत में है कि सैं जब बकलेल होइ छै तऽ मौगीके तेज रहबाक चाही जब ई बकलेल अहाँ काम चोरहा जे छै से काम नहि करय लए चाहै छौ तऽ किया नहि तू एकरा पोल्हा के बाहर भीतर भेजै छै दिल्ली बम्बई जे कमा कऽ अनतौ तऽ बाबू बियाह तऽ तूहे ने करैलू बियाह करेलिए तऽ हम सीना चीर कऽ देखलियै जे ई तोर में केहन है इंसान ऐ की बात है कहू हमरा थोड़े चाही गहूम चाही चावल चाही आ आलू दऽ दिअ थोड़े आ पाइ कौड़ी दऽ यौ अहाँ लोग छी कि बनलोग छी आँय गहूम के खेती एहि बेर अहाँ नहि केलियै हन से एहि बेर हम नहि केलियै ओहि दिन अहाँ कहलियै कि जे धान नहि केलहुँ हमरा चाउर दऽ दिअ तऽ आधा बोरा पुतौहसँ लड़ि कऽ चाउर देलहुँ आँय आब कहै छी गहूम दिअ बादमे कहब मकइ दिअ तऽ एतहिसँ दाना पीना दाना जेतै जे छै से राशन पानी सालो भरिके की कहै छी बाबूजी एहि बेर खेती बाड़ी नहि केलियै हम ओ खेती बाड़ी नहि केलियै लोकके देखै छियै एते गहूम उपजेलक अहाँके कतऽ छलियै खेती समयमे बाबू रहते कहाँ भर दिन मतलब सुतल रहै छलै तऽ कहाँ से उपजा बाड़ी करतै बुझहक सुतले में लाट साहेब के गहूम आ चाउर आबि जेतै ऐ अहाँ जे छै से कमा खटा कऽ देबै हम ठाढ़ हौ ठाढ़ हौ फेंक देब चौकी पर सँ आँय ई कथी के छै एक बेर भेलै दू बेर भेलै ई तऽ पड़ैक गेली हन अहाँ सालो भरि के हम ही देबै गहूम आ चाउर अहाँके आँय की करिए हमरा सबके कामो धाम में जल्दी रखबो ने कोई एक तऽ शर्मा जे छै से हमर कपार लगले ये बड़की के बियाह के लिए तऽ बनगठवा कतऽ से लागि गेलै कम कोढ़िया ने काज करै छै एकर सारा खर्चा पानी हमरा दिअ पड़ैए इम्हर छोटकी के बियाह केलहुँ लम्बा तगड़ा कहलियै सतफिटिया बरसँ बियाह करबै छौड़ी सुखी रहतै कमा खटा कऽ देतै ओहो सार गोबरक के चोत भरो दिन हमरे घर पर में जे छै से दाना तोड़ैए हैं चाय दिया नाश्ता दिया खाना दिया ई दिया देखली हन छोटका के मिलली हाँ हन बाबू मिलली ओहो पाहुनमा नहि जाइ छै की कहै छै हम मरि जायब मरि जायब हम जे छै से ओहो पहुनमे धरनिया खसेने रहै छै आ ई तोहर भौजाइके पेरने रहै छौ भरो दिन बेचारी करैत करैत मरै छै गारि बजैत रहै छै कहै छै हम भागि जेबन एक दिन तूहू ओहि पर मे आबि गेलहिन अपना ओतऽ ने रहि जा तू बाबू हम के कहियो हम तऽ समझाबैत रहै छै ई बजर खसुआ के एकरा जे छै से एकरा तू भेजल कर कमाइ ले बाबूजी किछु पाइए दऽ दिअ हमरा कमाइ ले एगो बिजनेस खोलि अहाँके बाप के हम तिल धारने छी हैं गे छोरी सुन जाइ छियै हम कहै छियै तोहर भौजाइके 10 किलो गहूँम देतौ एतै बैस। अरे ओहो ओकरो हम की कहियै, हरदम माँगि माँगि कऽ दियौ, बात ओ ठीक नहि ने छै। रुकै, हम देखै छियै जे छै से किछो आ लछतरपुर वाली। कथी कहै छथिन? कहलियै की जे बात तऽ बड़ा जे छै से गंभीर बात छै। कथी भऽ गेलै? आगि लागि बात गेलै ई गाँवमे? छै कि आब ई सब कहि रहल छै कि कहाँ दिन राशन पानी के दिकदारी छै, कहै छै जे कनि दिक्कत भऽ रहलै हन, ताहि दुआरे कहलियौ जे कनि 10 किलो जे छै से गहूँम दैतह कोठीमे सँ निकालि कऽ 10 हाँ दिन। हाँ, सबटा गेहूं चाउर बेटी दामाद के दे देथिन आ हम चलि गेलियै हवा में। आ गेहूं कटनी में भर भर दिन हम जा जाके गेहूं कटलियै, सबटा घर में कलियै राशन पानी जितना हुए से सब। आ बेटी दामाद जे आबै छन तऽ बोरे के बोरे उठा के दे दै छथिन। कथी है आ? उहे सब रहतै घर में, हम नहि रहबै। कुटुम्ब कथी छै। ला अस्थिर से? कथी के कुटुम्ब? ननैद नन्दोसी लगतौ तोरा जे आगि छै। लगा के बजर दरक दो के पूरा गेहूं काट काट के घर में धइलिए, मर गेली, बुखार लागल रहा हमरा। आ तब जाके कोई एगो कोनो चीज करेला नहीं यार। आ बोरे बोरे सबके दे छै, उठा के दे देथिन। हम एहि घर में नहीं रहबै, हम ही चल जेबै घर से। हम एहि घर में नहीं रहबै। पूरा राशन पानी उठा के दे देथिन, सबको दे देथिन उठा के, उहे सब खाते आ रहते सब तीन लेके। रामा हो रामा, देखह कि भऽ गेलै चालू डरामा। अच्छा, कोनो ने कोनो ने कोनो ने, तू की चाहै छह कह कनिया, तू की चाहै छह उएह घर में हेतै? आय, तू की चाहै बाबूजी छह? ये कहथिन, हमर माय बाप शादी करे कहते अपना सासुर में छियै कि नहीं? जे नून रोटी खा के, जे किछ खा के अपना सासुर में छियै कि नहीं? ला कई दिन पर जाइ छै मोटा उठा के लाबे ला हम। आय आ इनकर बेटी से के बियाह करथिन त दौड़ मारे 4 दिन पर रहते रहे। सुनो, बात एहन छै कि हम तऽ डायरेक्ट भगा तऽ नहि देबै कनिया। तोहर साउस जे है से बड़ कठिन से जन्मेले। फिर एकरा सबके कोनो उपाय लगा कऽ हम भेजै छी। दाइ, हाँ बाबू। कहलियै कि कोठीमे लॉक लागि गेल छै, बुझल हँ? तऽ बाबू। गहूँम नहि निकलतै, ताहि दुआरे। गे दाय, गे दाय, आइ हो बाबू, कोठी में कहीं लॉक लगले हन? नहि, नहि बुझलही? तोहर जे भौजाइ छै से ओ माटि लऽ कऽ लेब देन छै मुँहके, तऽ ओकरा लॉके कहना, लॉके लगनाइ भेलै ने। तऽ चलो ने बाबू, हम कनि मुँह के उखाड़ि दै छियै। नहि बुझही? बात एहन छै कि ओकरा लॉकके फोड़ल जेतै रौदा उगतै तखन। अखन गहूँम ओहिमे से नहि निकलतै आ हमसभ सिमरिया जेबै, जे अखन निकलबै तऽ दोसर दिन अइहे। तऽ बुझलियै? बाबू, तू सब जा ने सिमरिया, हम दुनू प्राणी हिये रहै छी। एतऽ एतऽ नहि राति कऽ रहैके छौ। बगलमे इमलीके गाछ छै आ ताहि पर चुड़ैल रहै छै आ राति बिराति चुड़ैल घूमै छै। अपन घर पर मे रह। इम्हर आब, उम्हर। आइ हो बाबू। इम्हर, इम्हर आब, इम्हर, इम्हर आब। अहाँ बोरा लऽ कऽ आ जहाँ रास्ते एलहुँ हन सेहा रास्ते चलि जाइ। अहीं के बोरा यऽ? ई हमरे बोरा छै बाबूजी। आ ल ल ल ल। ई खाली लऽ के केना जइयै? सुन सुन सुन, ई बात अहाँ बुझै छियै, हम बुझै छियै, दोसर थोड़े बुझतै। आ एकरा की छै जे काल्हि अहाँ चलि जायब जे छै से कमाइ लए, काल्हि भोरमे कमा कऽ आ साँझमे जे छै से आटा चाउर तरकारी रंग बिरंग के चीज अनबै आ तब जे देबै अपन परिवारके आ बना कऽ जे देत आ खेबै तऽ स्वाद आयत। मांगि कऽ कते दिन? 10 किलो गहूँम देब, 10 दिन चलत, फेर 11मा दिन फेर बोरा लऽ कऽ दौड़बै। नहि बुझलियै? परकल बिलाइ बड़ खतरनाक दाइ, ताहि दुआरे बिलाइके पहिलेहे मुँह दागि दी। से तऽ बाबूजी सहिए कहै ताहि छियै। दुआरे अपन हिम्मत कऽ कऽ कमाउ की तऽ किछु नहि- दऽ दिते ने रातिमे। अरे खैतियै। बात तऽ सुनियो पहिले अहाँ। देखियौ, आइ हम 5 रुपया दऽ देब, फेर काल्हि परैक कऽ कहबै 10 रुपया दिअ, परसू कहबै 20 रुपया दिअ, तऽ परैक जेबै ने अहाँ? ताहि दुआरे ई सब नहि करू। अपन खट कमाउ, खटाउ आ अपन जे छै से रहू, ओकर शान अलग छै। से तऽ बात सहिए कहै छियै शाबाश, बाबूजी। कमा कऽ हमरा देखाउ। ठीक छै, बुझलहुँ? ठीक छै बाबू। कमा कऽ अगर 50,000 अनबै अहाँ तऽ 50,000 हम अपना तरफसँ लगा कऽ एगो अहाँके इलेक्ट्रॉनिक गाड़ी निकालि देब। ए तब की छै बाबूजी, ठीक तब छै तऽ मेहनत करबै आब तऽ। एकदम जे छै एगो ड्राइवर राखि कऽ ठीक छै, कमायब अहाँ ठीक जे है छै बाबू, से। चलै जय छी, जाओ। गोर लागि बाबू। जाओ, भगवान भगवती करे अहाँके सद्बुद्धि दिया, फेर दोबारा एम्हुरका रास्ता बिसरा दिया। बुझक एगो तऽ गेल कनिया। हाँ बाबूजी। कहलियै तू नहि कनह, देखक हम बुद्धिसँ काम कऽ रहल छियै। एगो के तऽ भगेलियै, आब ई दोबारा नहि एतै। एकरा कहि देलियै कि कमा खटा कऽ तोरा जिंदगी बिताबऽ के छौ। आब दोसर रहि गेलै छोटका छोटकी। ई कहाँ हँ छोटका छोटकी? दुनू घरे में न है। अच्छा, तू घरे में ताला मारि देबै तऽ ई दुनू जे छै से बाहरा में रहतै, आ बाहरा से भगा देबै तऽ फेर अपने घरे चलि जेतै। टेंशन नहि लह, चलल जाय जे छै से एकरो हम देखै छियै। एना करू, अहाँ कनि बजा कऽ अनू, हम केना जइयै अंदर? हे ये कहाँ गेलियै ये? कदर तुमसे प्यार होने ये भगवान, एक नंबर के बेशर्मा बेशर्मी है। हाँ, भरि दिन भरि राति घर में लागले रहै छी, लाजो शरम नहीं होइ छै तनको। ये हाँ भाभी। कहली चलियो, बाबूजी बोलेलखिन हँ। बाबूजी? हाँ चलिए। कहाँ हाँ। बोललकै? अरे जइयो ना, बाबू से ना पूछबे कैला बोलेलकै। जाइए जाइए, आपको बाबूजी दुनू कोई चलियो। हमको भी। हाँ चल। है है कनिया, लामा ने जे छै से बजा कऽ आय अंदर में। हाँ हाँ ही ही केने छ गई बुची गई मारा। आ दुल्हा कहाँ छौ? ओकरो बजा। अच्छा। ओकरो बजा, इम्हर आउ। अहाँ बारह दिन घर में घुसल रहै छियै अहाँ। आँय, लोक छी कि जनावर छी? लोक निकलै छै, टहलै बुलै छै, लोक नंग लोक बैसै छै, पाँच गो लोक नंग। मर्द छी कि मौगी छी, भरो दिन घर में रहै छी? आँय, पाहुन भेलै एक दिन दू दिन बियाह के बाद कि छः छः महीना तक रुमाल मुँह में धऽ कऽ आ बैसल रहतै ओतऽ? कहलियौ बौआ, किया ने पाहुन के समझाबै बुझाबै चहक? बियाह से पहिले लोग कहै छलै कि सूरत में हीरा घसै छै, हैं, आ ई घर में कथी जीरा दैत रहै। हँ, किया ने समझाबै छहक दुल्हा के, हैं, कि हमरा जे छै से ससुरारि लऽ चलौं, कमा खटा कऽ लाउ, कते सुन्दर सूरत में रहै छलहुँ से रह। आँय, भरो दिन घर में रहै छहक आ लूडो लूडो आ मोबाइल में गेम खेलैत रहै छहक तऽ नीमन लगै छह? कहिया तक हम जिन्दा छियौ तऽ तोरा दै छियौ, मान सम्मान करै छियौ। हम मरि जेबो भाय भौजाइ कते की होइ छै, अखने से बिगड़ै छौ भौजाइ। आँय, भरि दिन तू कहै छी दुल्हा खेतै, नाश्ता करतै, चाय पीतै, ई खेतै, ऊ खेतै। भरि दिन खटैत खटैत बेचारीके ओकरो मोन अकछि गेलै हन। किया ने समझाबै छहक दुल्हा के? हम तो समझेबे कर छी, एक बार तू ही समझा दू ना। ऐ ऐ पाहुन। जी बाबूजी। की विचार है, की मन में है अहाँ के? अहाँ सूरत जेबै कि एतै सतुआ के दोकान हम अपना चौक पर खोलि दिअ? कमाए दऽ कहै छियै। कमाए दऽ नहि कहबै तऽ खाइ दऽ। पहिले क क सँ कमाइ, तब ख ख सँ खाइ। आँय, कमेबी कमेबी बाबू। कहिया कमेबै? आब बियाह शादी भेल, नोट पड़ल, परिवार भेल, काल्हि जा कऽ धिया पुता हेतै, पढ़ाइ लिखाइ हेतै, कतऽसँ चलतै? तऽ अखन हमर एजे कतेक होइ छै? अरे एज नहि भेल तऽ अखन जे छै से कोना शादी बियाह भेल? यौ सरकार, देखू जे बात है, राति भरि केनाहितो कऽ अहाँ दुनू आदमी रहि जाउ आ भिनसर बिदागरी कऽ दियौ। कनिया सुन, हिनकर सामान सब सैत दहक आ भिनसर हिनका रवाना कऽ दै छियै। भेंट मुलाकात जखन बुच्ची अबै के मोन हेतौ अइह। आ ई जे छै से पेटकुनिया दै छक, एतो पाँच गो लोक पूछै छै बेटी के बियाह के लिए किया एतऽ बेटी है? नहि बुझै छक समाज में कतेक रोकबहक तू? बियाह शादी भेला, ससुराइरो में घर घरारी देखबहक, जर जमीन पहचानबह, लोक सबके चिन्हबहक, कि सब दिन तू एतै रहबह? आय आय, इम्हर आउ। अहाँ अहाँके शरीर में कोनो प्रॉब्लम है? नहीं, एकदम ठीक ठाक। ठीक ठाक छियै तऽ हेना हेना जे करै छियै तऽ खेतियो में कम से कम कोदारी पारि कऽ तऽ जे छै से कमा सकै छियै, पाँच सेर दाना तऽ उपजा सकै छियै ने? तऽ बढ़िआँ से कमाउ खटाउ आ फेर जखन जे तऽ सासुर भागल थोड़े जाइ है, आबैत जाइत रहब। की जाकऽ सामान सब सैत लिअ गा मुँह नहि बाबू। आ काल्हि कोनो बहाना नहि चलत। बस पकड़ू, ट्रेन पकड़ू, चाहे टेम्पू पकड़ू, काल्हि भोरे बिदागरी हेतै। कनिया सुनि लेल? हाँ, गे कजरी, कजरी, जा जा, जे छै से सामान सब सैत ले। जा जा, मुँह नहि बाबू, आ कोनो बहाना नहि। जा। कनिया सुनो। कालीन बाबूजी। बड़को बड़की के भेजे देलियै, एकरो समझाए देलियै। की करबहक आब? ननै छै तऽ भगा देबहक? हाथ मुँह धो लेथिन, हम खाना निकाल। अच्छा छोड़ ने हमरा खाना के, हमरा तऽ ई टेंशन सब जे छै से तेहन तेहन भऽ गेल कहै ने। देख लेलियै दर्शक बंधु, अखनो गाँव समाजमे होइ छै, बाप मतारि सब बेटीके बियाह कऽ दै छै, बाप माय सोचै छै छुटकारा भऽ गेल। लेकिन बियाहके बाद बेटी सब गरसिया काटि कऽ नैहरमे बैस जाइ छै 6-6 महीना साल साल भरि आ माय बाप सब जे छै से कपार पीटैत रहै छै। बुझऽ कतऽसँ नीक निकुत जोड़ि जोड़ि कऽ देबै। हैं एक तऽ बियाह शादीके कर्जा रहै छै माथापर, ताहि दुआरे जे गलती ई केलखिन हन, ई गलती अपने सब नहि करब। शादी बियाह भऽ गेलै, अपन परिवारके अपना घर परमे लऽ जाउ, सुखीसँ कमाउ, सुखीसँ खाउ। दर्शक बंधु, वीडियो केहन लागल जरूर कमेंट में लिखब। नीक लागल हुए तो लाइक करब, शेयर करब, चैनल के सब्सक्राइब करब। फेर मिलब नया कहानी लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।